श्री कृष्ण गोविन्द हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेव, गोविन्द गोविन्द हरे मुरारे, गोविन्द गोविन्द संसार सारे, गोविन्द गोविन्द त्रैलोक्य कर्ता, गोविन्द गोविन्द पापस्य हर्ता। एखन हम से एहि संसारके प्रकाश देबऽवला आदिगुरु शंकराचार्य भेल रहथि, जे हिन्दू धर्मके महानतम व्यक्तित्व छलाह। हुनक एकटा किताब छोट छिन छलै, जाहि किताबमे, जाहि किताबक नाम चरपट पंजरिका स्तोत्रसँ ओ किताब प्रसिद्ध अछि। ओही चरपट पंजिकाके से श्लोक बड़ा सुन्दर, बड़ा सुगम, बड़ा बढ़िआँ। एकटा एक दिन ओ जा रहल छलाह हेँ कतहु, तऽ एकटा बहुत वृद्ध लोकके, हमरे सनके से 88 89 वर्षक उमेरके लोक हेताह, ओ व्यक्ति से एकटा गाछ तरमे बैसिके आ ओ रटै छलाह, पढ़ै छलाह एकटा व्याकरणके से धातु होइ छै जकरा कहै छै दुक्रिय करणे। इएह ई दुक्रिय करणे धातु छियै। एहि धातुके रटि रहल छलाह, दुक्रिय करणे, दुक्रिय करणे, दुक्रिय करणे। ई ओ सुनलखिन तऽ हुनका बड़ा मनमे भेलनि जे सएह देखियौ, ई वृद्धावस्थामे एतेक उमेर भऽ गेलैए आ ई दुक्रिय करणे, दुक्रिय करणे, ई की, एहिसँ एकरा कोन फल हेतै? एहिसँ एकरा लाभ तऽ नहि हेतै। ई संसार जे छै से जाबत काल तक भगवानके भजन नहि करै छै ताबत काल धरि ओकरा कोनो तरहके से की ना छियै, ओ उन्नति संसारमे नहि होइ छै। भौतिक साधनमे, भौतिक चीजमे लागल रहैए, धन बटोरऽमे लागल रहैए, एहि पाछू रहैए। ओकर अन्तमे जाकऽ जब भगवानके भजन नहि होइ छै तऽ अवश्यमेव ओ से ओकर मरणके बाद ओकरा छोट छोट जीवमे जाकऽ से जन्म होइ छै, जे जे बड़ा भारी कुख्यात होइ छै, नरकगामी होइए। एहि संसारमे बहुत ओकरा सब पाप कयल जाइ छै। पापके तऽ भगवान भगवानके नाम लेलासँ मात्र कठिन होइ छै। तैँ ओ ई देख कऽ ओहि व्यक्ति लगमे गेला आ कहै छथिन जे यौ, अहाँ ई की काज करै छी? सुनू, एना करू। दिनमपि रजनी सायं प्रातः शिशिर बसन्तौ पुनरायातः कालः क्रीडति गच्छत्यायुः तदपि न मुञ्चत्याशा वायुः। भज गोविन्दं भज गोविन्दं गोविन्दं भज मूढमते, प्राप्ते सन्निहिते मरणे नहि नहि रक्षति दुक्रिय करणे। कहै छथिन ओहि व्यक्तिके, हे यौ, दिन राति, सायंकाल, प्रातःकाल, शिशिर ऋतु, बसन्त ऋतु पुनः पुनः बारम्बार आबैत जाइत रहै छै। एहि तरहेँ कालके लीला होइत रहै छै, समयके लीला। आयु बीत जाइ छै, किन्तु आशा रूपी वायु से ओकरा छोड़ैत नहि रहै छै, अर्थात आशामे लागल रहैए। अतः तेँ हे मूढ़मति, हे मूर्ख, निरन्तर गोविन्दक भजन करू। अहाँ भगवान गोविन्दक भजन करू, किएकि मृत्युके समीप अयला पर दुक्रिय करणे, दुक्रिय करणे एहि धातुके रचना करैत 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 मरि जायब, लेकिन उद्धार नहि हैत। दिनमे आगाँ, दिनमे आगिमे, अग्निमे, आर पाछाँ सूर्य आ सँ शरीर तपैत रहै छै। रातिके समय जन्तु सभमे से बड़ा ठण्डापना आबैत रहै छै आ ओ हाथमे से मिथ्या भिक्षा माँग करैत रहैत अछि। एहि तरहके से भीख माँग करैत करैत ओकर समय बितैत जाइ छै आ ओ अपन समय बिता कऽ अपन अपन जीवनके व्यर्थ निरर्थक से ओकर चल जाइ छै। तैँ लऽ कऽ से ओ ओकर समय तऽ निरर्थक भऽ जाइ छै। जाबत काल धरि से लोकके अर्जन करैके समय रहै छै, मने कमबैके सामर्थ्य रहै छै शरीरमे, ताबत काल तक अपन परिवारके लोक जे छै से ओकरा बड़ा पकड़ने रहै छै जे ई हमर बड़ा भारी उपकारी छथि। आ पाछू जखन ओकर जर्जर अवस्था भए जाइ छै, हमरे सब सनके बुढ़ेस काल आबि जाइ छै, तऽ ओकरा फेर से केओ पूछै नहि छै घरमे वृद्धावस्थामे। अर्थात एहि तरहके अनेको लोक छै। यद्यपि हमर अवस्था एहन भेलाके बादो हमर जे बाल बच्चा अछि दुनू, ज्येष्ठ जन ललित जी ललित झा आ छोट जन सतीश झा, ई दुनू गोटे हमर बड़ खोज करैए, हमरा बहुत तरहसँ भोजनके लेल इन्तजाम करैत रहैए, अनेक तरहक वस्तु जे चाही से हमरा उपस्थित करैए। ओना हमरा अपनो किछु भगवानके प्रसादसँ हम सरकारी नौकरी करै छलहुँ, ताहिसँ पैसा आबि जाइए, ओहूसँ किछु काज करै छी, ताहि दुआरे हमरा कोनो तरहसँ हमरा एकर विषमता नहि अछि। ताहि लए कऽ ओ कहै छथिन शंकराचार्य, भज गोविन्दम भज गोविन्दं गोविन्दम भज मूढ़मते। जटिलो मुण्डी लुञ्चित केश काखायाम्बर बहुकृत वेशः पश्यन्नपि न च पश्यति लोको ह्युदर निमित्तं बहुकृत शोकः। भज गोविन्दं भज गोविन्दं गोविन्दं भज मूढ़मते। लोक पेटक वास्ते से जटा बढ़ा लैए, केओ केसे नोचि कऽ फेक दै छै, केओ केसे कटा लैए, सन्यासी छी हम, अथवा केओ गेरुआ वस्त्र पहिर कऽ से बहुत तरहके अपन वेशभूषा बनबैए। ई नहि देखै छै जे ओ की कऽ रहल अछि। ओ अपना पेटक निमित्तक जे ई अनेक तरहक रूपरेखा बना रहल अछि, ताहि दुआरे से ओहिसँ ओकर जीवन सार्थक नहि हेतै। तैँ ओ कहै छथिन, उपदेश दै छथिन लोकसभके, रे रे मूढ़ मति, गोविन्दक भजन कर, गोविन्दक भजन कर। जाब भगवद गीता किंचित अधीता गंगा जल लब कणिका पीता सकृदपि जस्य मुरारी समर्चातस्य जमः किं कुरुते चरचाम्। भज गोविन्दं भज गोविन्दं गोविन्दं भज मूढ़मते। भगवद गीता जे कि भगवान कृष्ण के द्वारा अर्जुन के सुनाओल गेल छै, ओ यदि कनेको पढ़ल जाय अथवा गंगा जल कनेको एको कणा यदि केओ पीबि लिए, एको बेर यदि भगवान मुरारी के हरि के चर्चा यदि करे, तऽ ओहन लोकके तऽ जमराज की चर्चा करतै? जमराज ओकरासँ दूरे भागल रहतै। किया तऽ ओ तऽ भगवानके भजन करैत रहत। ओ कहैत रहै छै भगवानके जे भज गोविन्द, तैँ कहै छथिन शंकराचार्य जे भज गोविन्दम भज गोविन्दम गोविन्दम भज मूढ़मते। अङ्गं गलितं पलितं मुण्डं दशन विहीनं जातं तुण्डं वृद्धो जाति गृहीत्वा दण्डं तदपि न मुञ्चत्याशा पिण्डं। भज गोविन्दम भज गोविन्दम गोविन्दम भज मूढ़मते। एहि पाँतिक अर्थ भेल जे लोकक अङ्ग नष्ट भऽ जाइ छै, अर्थात शरीर झुझरापन भए जाइ छै, शरीरमे चमड़ा से की नाची गलि जाइ छै आ केश पाकि जाइ छै, दाँत मुँहसँ हमरे सब जकाँ निकलि जाइ छै, अर्थात खसि पड़ै छै। आ ई जे मुँह जे छै सेहो विकृत भऽ जाइ छै। वृद्धावस्थामे जखन ओ आबि जाइए, लाठीक सहारा, जहिना हमरा लगमे ई लाठी अछि एहिना लाठी पकड़ि पकड़ि हमहूँ सब चलै छी, आ लोको एहिना वृद्धावस्थाके लोक चलैए लाठी लऽ लऽ कऽ। लेकिन ओकरो हमरा से यद्यपि आशा आब घटि गेल अछि, परन्तु लोक सबमे देखै छियै जे आशा रूपी जे पास छै से ओकरा छोड़ै नहि छै। तैँ हुनक कथन छनि शंकराचार्यके, ई सब छोड़ि दिअ, बेकारमे नहि लागल ओहिमे, भगवान गोविन्दके भजन करू, भगवान गोविन्दके भजन करू। बालस्तावत् क्रीडासक्तः तरुणस्तावत् तरुणीरक्तः वृद्धस्तावत् चिन्तामग्नः पारे ब्रह्मणि कोऽपि न लग्नः। बाल्यावस्था जे छै खेलाइए धुपाइएमे बीत जाइ छै, ओहिमे चल जाइ छै। आ जवान जहन भऽ जाइए ओ तऽ से तरुणी जे भेलै अपन स्त्री परिवार ओहि सबमे आसक्त रहैए। जहन वृद्धावस्था भऽ जाइ छै तऽ ओकरा ई चिन्ता होइ छै जे हमरा बाल बच्चाके, छोट बच्चाके, जेठ बच्चाके बा महिला बच्चाके ओकरा सबटा सन्तुलन नहि भए सकलै, आ हा हा इत्यादि मनमे ओकरा आबै छै आ ओ ओहीमे लागल रहैए, पर ब्रह्ममे केओ लग्न नहि रहैए। तैँ कहै छथिन शंकराचार्य, रे मूढ़ मति, गोविन्द के भजन कर, गोविन्द के भजन कर, गोविन्द के भजन कर। पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम यह संसारे खलु दोस्तारे कृपया पारे पाहि मुरारे भज गोविन्दम भज गोविन्दम गोविन्दम भज मूढ़मते। फेर फेर के ओ जन्म लैए, बारम्बार जन्म लैए, बारम्बार मरण होइ छै आ फेर मायके कोखिमे आबैए। एहि संसारमे भयङ्कर जे दुस्तर ई संसार छै ताहिसँ हुनक मत छनि शंकराचार्यके जे एहिसँ पार कोना हैब, भगवान मुरारीके भजन करू तखने टा अहाँके एहि संसारसँ पार अहाँ भऽ सकै छी। पुनरपि जर रजनी पुनरपि दिवस पुनरपि पक्षे पुनरपि मासः पुनरप्ययनं पुनरपि बरसं तदपि न मुञ्चत्याशामरसं। भज गोविन्दं भज गोविन्दं गोविन्दं भज मूढ़मते। दिन आबै छै फेर बीत जाइ छै, राति आबै छै फेर बीत जाइ छै, पक्ष आबै छै बीत जाइ छै, मास आबै छै ओहो बीत जाइ छै। पुनराप्ययनम आ वर्ष से बीत जाइ छै, तथापि लोकक आशा रूपी जे आमर्ष छै से नहि मेटाइ छै। तैँ भगवान शंकराचार्य कहै छथिन, ओ साक्षात शंकर अवतारे छलाह, कहै छथिन रे मूढ़मती, गोविन्दक भजन कर, गोविन्दक भजन कर, गोविन्दक भजन कर, एहिसँ दोसर तेसर आशा नहि राख। वयसि गते कह काम विकार शुष्के नीरे कह कासार नष्टे द्रव्ये कह परिवार ज्ञाते तत्त्वे कह संसार। भज गोविन्दम भज गोविन्दम गोविन्दम भज मूढ़मते। अवस्था बीत जाइ छै, कामके विकार जे मनुष्यके जे मनमे कामक विकार छै से जाबते जवानी रहै छै ताबते रहै छै, जखन अवस्था बीत जाइ छै तऽ कतऽसँ ओकरा विकार हेतै, कोनो शरीरके शक्तिए नहि रहै छै। जेना कोनो कासार पोखरि इनार सरोवर छै आ ओहिमे जल नष्ट भऽ जाइ छै तऽ ओकर कोन महत्व छै? तहिना नष्ट जहन द्रव्य जहन संसार नहि संसार नष्ट भऽ जाइ छै तऽ परिवार ओकरा किया पुछतै? बिना पैसाके परिवार कतहु पूछै? आ जहन तत्वज्ञान भऽ जाइ छै तऽ ओकरा लेल संसार किछु नहि रहि जाइ छै। तैँ हुनक कथन छनि शंकरावतार शंकराचार्यक जे गोविन्दक भजन कर रे मूढ़मति, गोविन्दक भजन कर, व्यर्थमे इम्हर उम्हर तू समय नहि बिता। नारी स्तन भर नाभि निवेशं मिथ्या माया मोहावेशम एतन मांस बसादि विकारम मनसि विचारय बारंबारम। नारी के जे स्तन छै शरीर के ओ की छियै? ओ केवल मांस के विकार छियै, मिथ्या मायाके आवेश मात्र छी। ई सब मांसक विकारके एहिपर तू कतेक आसक्त भेल छै? मनमे बारम्बार विचार कर, कारण जे तोरा आन एहि सबमे लागलासँ जीवन सार्थक नहि भऽ सकै छौ। तैँ भगवान गोविन्दक भजन कर, गोविन्दक भजन कर, गोविन्दक भजन कर। कस्त्वं कोहं कुत आयात कामे जननी को मे तात इति परिभावय सर्वमसारं विश्वं त्यक्त्वा स्वप्न विचारं भज गोविन्दं भज गोविन्दं गोविन्दं भज मूढ़मते। तू के छियै? के हम के छी? कतऽसँ अयलहुँ हेँ? के हमर माय छी? के हमर भाय छी? के हमर बन्धु बान्धव छी? एकर विचार कर तू। ई सबटा झूठे छियै ई संसार। तैँ लए कऽ सबके त्यागि कऽ ई बुझी जे हम सपनामे ई सब देखै छी। तैँ भगवानके भजनके सिवा तोहर केओ सहारा नहि भऽ सकै छौ। गेयम गीता नाम सहस्रम ध्येयम श्रीपति रूपमजस्रम नेयम सज्जन संगे चित्तम देयम दीन जनाय च वित्तम। यदि सम्भव भऽ सको संसारमे तऽ गीताके जे 1000 नाम छै भगवानके ओकर पाठ कर आ श्रीपति भगवानके अजस्र जे अपूर्व अलौकिक रूप छनि हुनकर ध्यान करऽ आ सज्जनके सङ्ग कर केलासँ कोनो आपत्ति नहि छै। सज्जनके सङ्ग केलासँ किछु ज्ञाने बढ़ै छै। आ गरीब भऽ सको यदि तोरा पासमे किछु छौ तऽ गरीब गुरुआके से किछु धनो से दान करऽ, ताहि लेल नहि कोनो बात, से सब नीक बात छियै। तैँ गोविन्दक भजन करू हे मूढ़मति, गोविन्दके भजन करू। जावत जीवो निवसति देहे कुशलम तावत पृच्छति गेहे गतवती वायो देहा पाए भारजा बिभ्यति तस्मिन काये भज गोविन्दम भज गोविन्दम गोविन्दम भज मूढ़मते। जावत काल तक एहि शरीरमे से जीवके निवास छै तावत काल तक सब गोटे घरमे पूछै छै कुशल समाचार, कहू ओ बाबू की सब हाल खबर छै यौ। आ जखन एहि शरीरसँ ई देहसँ ओ जे प्राणवायु निकलि जाइ छै तऽ स्त्री जे छै सेहो ओकरासँ डरऽ लागै छै, हौ बा ई भूत भए गेलै। भज गोविन्दम भज गोविन्दम, तैँ गोविन्दक भजन कर। सुखतः क्रियते रामा भोगः पश्चाद्धन्त शरीरे रोगः यद्यपि लोके मरणं शरणं न मुञ्चति पापात् तदपि न मुञ्चति पापाचरणं भज गोविन्दं भज गोविन्दं गोविन्दं भज मूढ़मते। एहि श्लोकक अर्थ छियै पहिने तऽ सुखसँ स्त्रीक सम्भोग कयल जाइत रहै, सुखसँ आनन्दसँ, किन्तु पाछाँ शरीरमे जखन रोग आबि जाइ छै, लागि जाइ छै शरीरमे, तऽ संसारमे मरनाइए अवश्यम्भावी भऽ जाइ छै। तथापि लोक पापाचरणके नहि छोड़ैत अछि। किछु अन्याय अत्याचार झूठ इत्यादि जेना बाइक होइ धन सञ्चय करैए। तैँ रे मूढ़मती, सदा गोविन्दक भजन कर, सदा गोविन्दक भजन कर। किएक तऽ मृत्यु निकट अयला पर दुक्रिय करणे ई जे तू रटै छेँ बारम्बार, एहि पर तो शंकराचार्य बनेलखिन ई श्लोक सब, तऽ बेकार ई रक्षा तोहर नहि कए सकै छौ। रक्षा चरपट विरचित कंठ पुण्या पुण्य विवर्जित पंथ नाहम न त्वं नायं लोकस्तदपि किमर्थम क्रियते शोकः। ई जे गलीमे पड़ल चिथड़ा सब कंठा ओकर लोक बना लैए, पुण्य आर अपुण्यसँ निराला मार्ग अवलम्बन कऽ लैए। ने ई हम छियै आ ने ओ छियै, के केओ ने ककरो छियै, एहन विचारिके से शोक नहि करक चाही। मात्र केवल से भगवानके भजन करी। दुक्रिय करणे ई धातु छै से ओकर रक्षा नहि कऽ सकै छै। कुरुते गंगा सागर गमनम व्रत परिपालनम अथवा दानम ज्ञान विहीन सर्वमतेन मुक्तिं न भजति जन्म सतेन। भज गोविन्दम भज गोविन्दम गोविन्दम भज मूढ़मते। भगवान शंकराचार्य कहै छथिन, चाहे गंगा सागर के जा चल चल जा, गंगा सागर के देखे नहीं हुआ तो जाके देख रहो, चाहे नाना वृतोपवास के पालन अथवा दान केला पर, तथापि बिना ज्ञान के एहि सबसँ जन्ममे मुक्ति नहि भेट सकै छै। तैँ लए कऽ रे मूढ़मती, सर्वदा गोविन्दक भजन कर। किएक मृत्यु निकट अयला पर ई जे रचना रचै छ दुक्रिय करणे दुक्रिय करणे दुक्रिय करणे, ई व्याकरण ई जे की ना छियै धातुके रचि रहल छ, अथवा हा धन हा कुटुम्ब हा संसार, ई जे रचना करै छ ई रक्षा तोहर नहि कऽ सकतऽ। तैँ लए कऽ गोविन्द भगवानके भजन करू, गोविन्द भगवानके भजन करू। गोविन्द भगवानके कोनो शरण नहि अछि। कए मिनट भेल देखियौ तऽ? 22 मिनट। आँय? 22 मिनट। 13 टा श्लोक आर छै, हेतै? मूढ़ जही धनागम तृष्णाम कुरु सद्बुद्धि मनसि वितृष्णाम। रे मूर्ख, ई धन के आगम के तृष्णा आ सद्बुद्धि मनमे एकर जे वितृष्णा, जल लभसे निज कर्मोपात्तम वित्तम तेन विनोदय चित्तम। जहाँ अहाँके लाभ भऽ जाइए, भगवानके अनुग्रहसँ जे अहाँके प्राप्त भऽ जाइए, ओकरेमे अहाँ सन्तोष करू। निज कर्मो वित्तम तेन विनोदय चित्तम, ओहिसँ अहाँके आनन्द हैत, ओहिसँ फाजिलमे अहाँ नहि जाउ। भज गोविन्दम भज गोविन्दम गोविन्दम भज मूढ़मते। अहाँ भगवान गोविन्दक भजन करू, दोसर उपाय नहि अछि। अर्थम अनर्थम भावय नित्यम नास्ति ततः सुखलेशः सत्यम पुत्रादपि धन भाजां भीति सर्वत्रैखा विहिता नीतिः। अर्थ अर्थ नित्य अनर्थ छियै, अर्थ जे छै से अनर्थक जड़ि छियै। ओहिमे सत्य सचमुचमे तऽ ओ सुख ओहिसँ नहि होइ छै। धन सम्पत्तिसँ ई धन ककरो काज लागै नहि छै। सब जगह एहने नीति देखल जा रहल अछि। धनवान तऽ अपन पुत्रसँ भय राखैए धनवानो, तैँ ओ सदा गोविन्दक भजन केनाइ अत्यावश्यक छियै। काते कान्ता कस्ते पुत्रः संसारोऽयमतीव विचित्रः कस्य त्वं कः कुत आयातस्तत्त्वं चिन्तय दरिदं भ्रातः। अहाँके के स्त्री छी, के अहाँके पुत्र छी, के अहाँके पिता छी? संसारोऽयमतीव विचित्र, अत्यन्त विचित्र छै। कस्त्वं कह कुत आयातस्त्वं, अहाँ के छी, कतऽ एलहुँ हेँ? ई तत्वके चिन्तन अहाँ यदि नहि करब तऽ अहाँके जीवन व्यर्थ भऽ जायत। तैँ गोविन्दक भजन करू, गोविन्दक भजन करू, गोविन्दक भजन करू। माँ कुरु धन जन जौबन गर्वं हरति निने खात कालः सर्वं। नहि जानै छियै ई अहाँ धनके हम बहुत हमरा परिवार अछि तकर युवावस्थाके गर्व जे अहाँ कऽ रहल छी से बेकार छी। ई एक एक क्षणमे काल जे छै से सभटाके हरण कऽ लै छै। मायामय विद मखिलंग हित्वा, ई सभटा माया छियै। ब्रह्मपदम त्वम प्रविश विदित्वा, तैं लए कऽ एकरा छोड़ि कऽ ब्रह्माके पद एकदम निश्चित पद छै, ओहि पदके ब्रह्म पदके स्मरण करू, भजन करू। तैँ आ दोसर कोनो काज नहि अहाँके करऽके अछि। कामम क्रोधम लोभं मोहं त्यक्त्वात्मानं भावय कोहम। काम क्रोध लोभ मोह एकरा त्याग करू, आत्माके मे विचार करू जे हम के छी। आत्मज्ञान विहीना मूढ़ा ते पचन्ते नरक निगूढ़ा। भज गोविंदम भज गोविंदम गोविंदम भज मूढ़मते। आत्मज्ञान विहीन जे मूढ़मती अछि से बेकार, ओकर जीवन निरर्थक भऽ जाइ छै, ओ नरकमे चल जाइए। सुर मंदिर तरु मूल निवास सज्जा भूतल मजिनं वास सर्व परिग्रह भोग भोग त्याग कस्य सुखम न करोति विराग। जखन मनमे वैराग्य आबि जाइ छै तऽ सुन्दर मन्दिर सुन्दर मकान ओकरो निवास लोक छोड़ि दैए। सज्जा भूतल मजिनं वासः, आ अजिन नाथ छै से मृगचर्मके ओहिपर जाके बैसैए, वएह सज्जा रखैए, ओकरा कोनो जरूरी नहि छै ओकरा ओहि घरके। सर्व परिग्रह भोग त्याग, ई सबटा भोग बेकार छिकै, किछु नहि से होइ छै, एकरा सब सुख भेनाइ कठिन छै। तेँ वैराग्य लऽ लिअ, ओ अभय पद छी वैराग्य पद। भाइ गोविन्दके भजन करू, गोविन्दके भजन करू। शत्रु मित्रे पुत्रे बन्धु मा कुरु जत्नम विग्रह सन्धौ। भव समविचित्तः सर्वत्र त्वं वाञ्छस्य शिशिरादपि विष्णुत्वं। तेँ भगवान यदि अहाँ शीघ्र भगवान विष्णुक प्राप्तिक अभिलाषी छी तऽ शत्रु मित्र पुत्र आर बन्धु बान्धवसँ मेल अथवा अनमेलक प्रयत्न नहि करू। सर्वत्र समभाव राखू जे सब एके छी तथा निरंतर भगवान गोविंद के भजन करू। त्वयि चान्यत्रैको विष्णोर्व्यर्थं कुप्यसि सर्वसहिष्णुः सर्वस्यन्नपि पश्चात्मानं सर्वत्रोत्सृज भेदाज्ञानम। अभेद के ज्ञान राखू अहाँ, हमरामे हुनकामे अन्यत्र सबमे एके वासुदेव भगवानके देखियौन। तैँ लऽ कऽ कोप केनाइ अपन व्यर्थ छी, बेकारमे ककरोसँ झगड़ा करै छियै, ओकरा पर तमसाइ छियै। सबके सहन करै वाला भऽ जाउ, आत्माके सबमे देखू, भेद रूपी अज्ञानके सर्वथा त्याग करू, सर्वदा गोविन्दक भजन करू। प्राणायामं प्रत्याहारं नित्यानित्य विवेक विचारम। अहाँ प्राणायाम करू, प्रत्याहार करू, नित्य अनित्य इत्यादि के विचार विवेक करू आ गोविंदक भजन करू। नलिनी दलगत सलिलं तरलं तद्वत् जीवित मतिशय चपलं विद्धि व्याध्यभि मानग्रस्तं लोकम शोकहतं च समस्तं। तैँ लऽ कऽ हम ई कहब, भगवान शंकराचार्य कहै छथिन जे यौ अहाँ कमलपत्र जकाँ से भऽ जाउ। कमलक पातपर पानि दै छै तऽ ओ टघरि जाइ छै, ओ पात ओकरा नहि पकड़ै छै, तैँ स्थिर नहि रहै छै। ओहिना अहूँ भऽ जाउ। अति चञ्चल जे जीवन अछि तकरा त्याग करू। खूब समझि बुझिके से ई शरीरमे व्याधि आबै छै, रोग आबै छै, एहिमे अभिमान नहि करू। सारा संसारके से शोकाकुल देखैत हेबै। अतः सदा गोविन्दक भजन करू, गोविन्दक भजन करू, एहिसँ दोसर उपाय कोनो नहि छै। आब कातेष्टादश देशे चिन्ता बातुल तब किं नास्ति नियन्ता जस्त्वां हस्ते सुदृढ़ निबद्धं बोधयते प्रभवादि विरुद्धं भज गोविन्दं भज गोविन्दं गोविन्दं भज मूढ़मते। हे पागल जीव, ओ कहै छथिन शंकराचार्य, रे जीव पागल जीव, तू 18 जगह चिन्ता की कऽ रहल छै? की तोहर कोनो नियन्ता नहि छौ जे तोहर दुनू हाथ खूब कसि कऽ बान्हि कऽ तोरा जन्म मरणादि विकारसँ रहित आत्मतत्वक बोध कराबै छौ? अरे मूढ़, व्यर्थमे तू एहिमे सबमे लागल छै। सर्वदा गोविन्दक भजन कर, सदा भगवान कृष्ण राम बलराम इत्यादिके भजन करैत रह। गुरु चरणाम बुझ निर्भर भक्त संसाराद चिराद भव मुक्त। सेन्द्रिय, अब दूटा श्लोक रहि गेलै। सेन्द्रियमान सनियमा देवं द्रक्षसि निज हृदयस्थं देवं भज गोविन्दं भज गोविन्दं गोविन्दं भज मूढ़मते। आब तोरा हम ई कहै छियौ जे गुरुदेवके चरण कमलके अनन्य भक्त भऽ जा, अपना गुरुके संसारसँ शीघ्रे मुक्त भऽ जा। एहि प्रकारक इन्द्रियके सहित मनक संयम कयलासँ तू शीघ्रे अपन हृदयस्थ देवताके तू देखबही, ओहिमे भगव अपने शरीरमे भगवानके तू देखबही। अतः निरन्तर गोविन्दक भजन कर। हम की कहबह, एहिसँ बेसी नहि कहबह। द्वादश पन्दरिकामय एकः शिष्याणां कथितो ह्युपदेशः जेषां चित्ते नैवजन्ते नरकमनेकं भज गोविन्दं भज गोविन्दं गोविन्दं भज मूढ़मते। ई द्वादश पन्द्रिका स्तोत्र शिष्य सबके उपदेशके लेल से कहल गेलैए जे सीखके उपदेश होइ, लोक बुझए। तकरा हृदयमे विवेक नहि छै, ओ दीर्घकाल तक नरक यातना भोगैत रहत, से बात निश्चित छै। अतः रे मूढ़मती, तू निरंतर भगवान गोविन्दक भजन कर, निरंतर भगवान गो भज गोविन्दम गो भज गोविन्दम गोविन्दम भज मूढ़मते। ई श्री शंकराचार्य विरचित द्वादश पंचरिका स्तोत्र से समाप्त भऽ रहल अछि। श्री कृष्णार्पणमस्तु, श्री राधार्पणमस्तु। ओ हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत।